कविता के शीर्षक है नारी के जिंदगी। बेटी छी हम, समाजक बेटी छी हम, जन्म लेलहुँ मायक गोद में, स्नेहक मिलल अमार। दीदी भैया और सौ संबंधी सब मिल केलथि हमर छठिहार, संगे सब नामांकन केलनि जाहिसँ मिलल हमर जग प्यार। जखन भेलहुँ 5 बरिखके देलथि स्कूलक बस्ता लटका, नव नव विद्या नव नव आचरण सिखलहुँ, सभक संग खूब उचरलहुँ। 12 बरिखके भेलहुँ जखने समाजक नजर भेल बताह, 16 बरख पुरैत पुरैत माँ बाबूजी करौलनि हमर विवाह। दोसर घर गेलहुँ जखने सास ससुर देलनि टहल टिकोरा सुना, हँ आब हम बेटी थोड़बे छी, हम तऽ भेलहुँ आब पुतोहु। आब तऽ वएह नित्य क्रिया छैक, उठू भोर करू चूल्हा चेकी, सास ससुर टहल टिकोरा और घरवला के नखरा बाजी। हम आब बड पैघ पदवी बला चाची मामी भौजी पुतोहु। ओ कहाँ रहि गेल मायक स्नेहक बेटी, ओ कहाँ रहि गेल बाबूजी के स्नेहक संसार। आब हम हमर एगो अलगे दुनिया, हमहूँ अपन बच्चाके करी प्रतिपाल। कि इएह छैक औरतक जिंदगी।